प्रशांत किशोर जी ने अपने इलेक्शन ले रहल छथि आ ने जे से मुख्यमंत्री से मुख्यमंत्री बनता, तऽ फेन जे से एहि आधार पर सब कहि रहल कि जे ई एकटा बिजनेसमैन अइ, एहि पर अहाँ की करऽ चाहै छी? ई आरोप लागि रहल जनसुराज के ऊपर। अखन ई सत्ता में नहीं छै तऽ लोग तऽ आरोप लगेबे करते, जे मन हेतै से बजते। अखन फर्स्ट बाजी एबे केलै, लेकिन लोग हुनका से साथ छथि खजौली विधानसभा के जनसुराज पार्टी के प्रत्याशी रूपम कुमारी जी। ओना तऽ जनसुराज पार्टी विकास के बात कर रहल है, बेरोजगारी दूर करऽ के बात कर रहल है, विभिन्न प्रकार के विकास के बात कर रहल है, लेकिन रूप कुमारी से हम बुझा जा रहल छी कि की करऽ चाहै छी अहाँ क्षेत्र के लेल सबसे पहिले आ की अहाँ के उद्देश्य है? सबसे पहिले अहाँ के चैनल के और अहाँ के धन्यवाद दै छी। और आगा की विजन है, की मतलब जे उद्देश्य है विकास करे खजौली विधानसभा के या फिर नहीं, केना की जनसुराज के उद्देश्य? जनसुराज के ये 5 गो विजन छै। सबसे पहिले तऽ से हेतै शिक्षा, स्वास्थ्य, पलायन और सस्ता ऋण और किसान और के मजदूर के मुफ्त व्यवस्था। और की केना जे से करबै क्षेत्र के लेल विचार खजौली विधानसभा के लेल? क्षेत्र के लेल अखन तक कोनो विकास नहीं भेलैए, विकास के काम कोनो नहीं भेलैए। अखन के जे नेता छै माननीय विधायक अरुण शंकर जी, ओ खजौली विधानसभा के विधायक नहीं छै, पटना के विधायक छै। अखन अहाँ मीडिया वाला छियै, घर घर जाके पुछियो, अखन तक महिला और जे छै से अखन चेहरा नहीं देखने छै, जानै नहीं छै कि के छै अरुण शंकर जी। ताहि दुआरे कोनो भी काम नहि भेलैए। सड़क देखियौ कते पूरा एकदम गंदा रोड सड़क छै, तकर कोनो काम विकास के काम भेबे नहि केलैए। अच्छा, जनसुराज के ऊपर में आरोप लगै छै कि जे ई बिजनेसमैन, किएक तऽ जे प्रशांत किशोर जी ने अपने इलेक्शन ले रहल छथि आ ने जे से मुख्यमंत्री बनता, तऽ फेन जे से एहि आधार पर सब कहि रहल है कि जे ई एकटा बिजनेसमैन अइ, एहि पर अहाँ की करऽ चाहै छी? ई आरोप लागि रहल है जनसुराज के ऊपर। अखन ई सत्ता में नहीं छै तऽ लोग तऽ आरोप लगेबे करते, जे मन हेतै से बजते। अखन फर्स्ट बाजी एबे केलै, लेकिन लोग हुनका से बहुत प्रभावित छै, कियाकि हुनकर विजन बहुत अच्छा छै। ताहि दुआरे शिक्षा, स्वास्थ्य, पलायन, रोजगार, बहुत तरह के हुनकर विजन छै जे लोग प्रभावित होइ छै। कियाकि 10 से 15 हजार रुपैआ कमाइके लेल बाहर जाइ छै और बिहारी कहिके गाली सुनै छै, अपमानित होइ छै, तऽ लोग सब बहुत प्रभावित छै एहि सब बात से। हाँ, तऽ ई बात बढ़िया है कि जे जनसुराज के सरकार होती तऽ अपना राज्य में रोजगार मिलते, रोजगार मिलते, शिक्षा बढ़िया मिलते, नेतरहाट टाइप के स्कूल बनते, शिक्षा प्राप्त हेतै और किसानों और के कमाई बेहतर हेतै, महिला और के ऋण मिलते सस्ता, ताकि अपना पाँव पर सब महिला खड़ा हेतै। चलू, अपन बहुमूल्य समय निकालि कऽ हमरा देलियै, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद।